अहाँ सब तऽ टॉपिक कहबे नहि करै छियै कविताके। कविताके टॉपिक कहबै तहन ने कविता बनेबै। अपन सबके जे चाची काकी सब छथि, आस पड़ोस वाली सब, हुनका सबके तीन चारि टा भगवान अमुक गुण देने छथिन। ओ गुण की छै? जेनाकि सबसँ पहिल गुण छै जे ओ कखनो बोर नहि हेती, भरि दिन किछु ने किछु गप्प मारैत रहती। या तऽ अपन आसपास वाली सब सङ्गे मिलकऽ गप्प मारती, या नहि तऽ फोनपर लागि जेती। गलतियोसँ अगर अहाँ अपन फोन हुनका हाथमे दऽ देलियै तऽ या तऽ बैटरी खतम कऽ देती या तऽ रिचार्ज खतम कऽ देती। आब ओ रिचार्जवला टॉपिक तऽ खतम भऽ गेलैए। आब एकटा नया जमाना आबि गेलैए, आब तऽ फ्रीवला रिचार्ज रहै छै। धऽ कऽ जे छै से रमा रेल 239पर 1.5 जीबी नेट। आ नेटके तऽ छोड़ि दियौ, तऽ पूरा पूरा दिन झूठेके नैहरमे लागल छी। आ ई एकटा गुण भऽ गेल, गप मारनाइ, चुगल चमपट्टी केनाइ, दोसरके गप, ओकर बेटाके ई भेलै, ओकर बेटीके ई छै, ओकर बेटीके ओकर पति नहि मानै छै, दिस that. ओहिके बाद ई सबसँ अगर कनि ऊपर आयब, कनिके ऊपर आयत तऽ हैत गारि पढ़नाइ। मिथिलाञ्चलमे तऽ रामो विवाहमे अहाँ सब सुनने हैब कि गानेमे गारि पढ़ि। परसू खना भैयारीके बियाह गेल रहौं। बियाह रहै हमर भैयारीके किछे दिन पहिले, परसू कि चारिम दिन रहै। आब हुनकर बियाहके डेट छनि तऽ ओ नहि याद रखता, हमरा सबके तऽ सिर्फ रसगुल्ला आ मांसेपर ध्यान छलैए। हुनकर बियाह छलनि हेँ आ हीरो बाप रे बाप, शुरू जे केलखिन ओ गारि पढ़नाइ गीतमे नाना भिन्न भिन्न प्रकारके। यूट्यूबपर एगो सेंसेशन छै, कैरी मिनाटी नामके आदमी छै, करोड़ोमे छै ओकर फैन फॉलोइंग। ओहो एक पल लए सोचऽमे मजबूर भऽ जेतै तेना गानामे गरियाबै छै। मायसँ तऽ शुरू करै छै, बहिनके उठाबै छै, एम्हरसँ मौसीके उठाबै छै, कखनो कालके अपना आपोके उठा लै छै। की बजतै नहि बजतै कोनो ठिकान नहि छै। आ 2 टा गुण ई भऽ गेल। तेसर गुण ई छै कि ओकरासँ अहाँ कहियो बहसमे नहि जीत सकै छी। ओकरासँ अहाँ कहियो बहसमे नहि जीत सकै छी। बहस लगेबै, नहि पूछू अहाँ, एहन एहन बात कहत, एहन एहन बात कहत, अपन मायके जेना। हम कहियो बहसमे नहि जीत सकै छी। काल्हि हमर रिजल्ट आयल, ठीक ठाक रिजल्ट छलै, 80 75 एना नम्बर छलै ऑनर्समे, ठीक ठाक रिजल्ट छलै। बाप रे, ओएहमे कूदऽ लगलै कि फल्लाँ बाबूके बेटीके ओतेक नम्बर छै, चिल्लाँ बाबू बेटाके ओतेक नम्बर छै। हौ भाय, हम एहिमे की करियै? हम तऽ लिखबे केलियै एग्जाममे, एल एम एन यू नहि देलकै नम्बर, की करि सकै छियै, बताउ? आँय, जिनका सबसँ अहाँ गप्प मारऽमे कतबो अहाँ समझा दियौ कि नहि, एना नहि एना होइ छै, कहत नहि, हम तऽ पहिले देखने छलियै, पहिले एना होइ छलैए। किछु नहि भऽ सकैए। बाप रे, तेसर गुण ई भऽ गेल। बात करब आब चारिम गुणके, तऽ चारिम गुण होइ छै वशमे कऽ लेनाइ। आ वशमे कऽ लेनाइ की होइ छै? देखियौ, वशमे कऽ लेनाइ खाली कनिये बरटा पर लागू नहि होइ छै, ई बहुत तरहसँ लागू होइ छै। जेना अहाँके अहाँके दाइ या फिर अहाँके माय किछु कहलक, एक बेर कहलक तऽ अहाँ काज कऽ देलियै। की छै ई वशमे कऽ लेनाइ? अहाँके एना कऽ कहत ने, घर अगर आस, देखियौ, ई तऽ अहाँके अपन लोकके काज कए देबै, आ बगलवालीके कोनो काज रहल, कोनो चाची काकीके, तऽ अनदिना जेना बजेती आ काज दिना जेना बजेती, दुनूमे अलग छै, दुनूमे डिफरेंस छै। केना बजेती? अनदिना बजेती, फलामा बेटा रे, छोड़ा, ई ओ एना। आ जहिया काज रहतनि तहिया, बौआ, कतऽ जाइ छी? कनि हमर झोरा लेने जाउ ने, 2 दर्जन केरा लेने आयब, आधा किलो सेब लेने आयब। की बड़ा अहाँके चचा नहि छै? जाउ ने, आधा लीटर कनि दूध हमरा फल्लाँ मामासँ दूध दैए, से दूध लेने आउ तऽ। हँ, हमर महीँस दुहऽ लए नहि आयल, कनि एकबेर देखने आउ तऽ। बौआ, अहाँ कते नीक छी बौआ। प्रेस कॉन्फ्रेंसिंगमे हिनकासँ केओ नहि जीत सकैए, बाजऽमे केओ नहि जीत सकैए। बजनाइए टा एगो गुण छै जे हिनका सबमे छै। बाप रे बाप, हमर कोचिंगपर छथि तीन चारि गो हमर बहिन सब। कोचिंग शुरू हुअसँ आधा घण्टा पहिले पहुँच जेती, भिन्न भिन्न प्रकारके गप करती। इंस्टाग्राम फेसबुकपर ओकर एतेक लाइक छै, ओ छौड़ा एतेक ई छै, ओकर ई, बुझिते हेबै अहाँ कोन गप सब। ओ गप खतम भेलै तऽ कोचिंगके छौड़ा सबके बेजती कऽ रहल छथि। ओहोसँ खतम भेलै तऽ हमर यूट्यूबे चैनलके बेजती कऽ रहल छथि, हमर यूट्यूबरे बैठिकऽ बेजती कऽ रहल छथि। हमहूँ कहि दै छी कि आब आबऽवला दिनमे देखायल जेतै, जे हेतै देखल जेतै। बेजती करती, बेजती, बेजती, कहुना बेजती करती। बेजती खतम भऽ गेलै तऽ एक दोसरके सुन्दरतेके बारेमे बतेती, अपन भायके कनिए कथु चुनू चीजके बारेमे गप पता नहि कतऽसँ अबै छै। जे केओ लेडीज हमर ई वीडियो देख रहल छी, हमरा बताउ ओ गप की अइ जेकर बारेमे अहाँ सब एतेक घोर PhD वला मन्थन करि रहल छी। आँय, बड़ा दुःख बा। हम ई सोचिकऽ, हमर छौड़ा सब सङ्गे गप होइए, हमर जे दोस्त सब अइ ओकरा सब सङ्गे हमरा जहिया गप होइए, झूठ फूसके वला गप पर तऽ गप नहिये होइए। सीधा फोन उठबैए, कहैए रे की बात छौ, पहुँच घरसँ बाहर। घरसँ बाहर गप खतम भेल, तहन कहैए रे या तऽ कोनो पार्टीवला गप हैत या तऽ खेलाइ कुदाइ। हमे गप कम होइ छै, सीधा मैटर पर बात होइ छै। एहि लड़की सबके बाप रे बाप अनर्थ भऽ जाइ छै अगर बात नहि करतै तऽ। नहि यौ, अहाँ सबके अनर्थ नहि भऽ जाइए? आँय, एते अहाँ सब गप करै छियै, कोन चीजके गप रहैए हमरा से बताउ ने। कोन चीजके, कथीके? किछु गप नहि, झूठ फूसके गप रहैए अहाँ सबके। बाप रे बाप, इएह मैटर छलै। हम कहलियै अहाँ सबसँ पूछी जे की गप रहै छनि हिनका सबके। आँय, कमेंट करू जे की गप रहैए अहाँ सबके। आ बाँकी अगर हमर ई टॉपिक अहाँके नीक लागल हुए, टॉपिकके लाइक कऽ दियौ। चैनलके नहि मोन अइ तैयो सब्सक्राइब कऽ दियौ। बुझियौ छोटे भाइके चैनल छै, नहि इच्छा अइ तैयो कऽ दियौ। कथी फ्रीमे होइ छै सबटा? तऽ 239 जे भरेने छियै तऽ ओकर उपयोग करबै ने यौ। चैनलके लाइक सब्सक्राइब करू। धन्यवाद, मिलै छी। आस कविता कहू ने यौ। अहाँ सब तऽ टॉपिक कहबे नहि करै छी कविताके। कविताके टॉपिक कहबै तहन ने हम ओहि टॉपिक पर कविता बनेबै। आँय, जल्दी बताउ। धन्यवाद।